प्रणाम। हम गोवामे 2 सालसँ छी आ अभी हम एतऽ छी मडगांवमे, लेकिन ओहिसँ पहिले हम पणजीमे छलहुँ। ओतहि हम मिललहुँ संजीव लाल जी से, शैलेंद्र जी से, इंद्र जी से। तब हमरा पता लागल कि गोवामे भी एतेटा लोकसभ मिथिलासँ छथिन। वी के झाजी सर हमर सीनियर छथि तऽ हुनका बारेमे तऽ पता रहै, लेकिन 1000 लोग मिथिलासँ तऽ रहै छथिन, एहि बारेमे हमरा जानकारी नहि रहै। तऽ संस्थाके बहुत बहुत आभार, बहुत सम्मान कि अहाँ सब आदमीके एक मंच पर आनलहुँ। ई बहुत जरूरी छै। हमसब बहुत दूर रहै छी अपना गामसँ, अपना घरसँ 1000-2000 किलोमीटर दूर, अलग समाज अलग संस्कृतिमे छी। वएह दुआरे बहुत जरूरी छै कि हम सब एक दूसरा के साथ हमेशा रही। पावन तिहार होय, कोई खुशी के मौका होय या कोई दुख के बात होय, अपन समाज के लोग सबसे ज्यादा अहाँके पास आबि कऽ अहाँके दुख सुख सबमे साथी बनै छथि। तऽ संस्थाके बहुत बहुत महत्वपूर्ण रोल छै एहिमे। आ कुछ एक दू गोटा कहला कि हमसब अपन संस्कृति बिसरि रहल छी। हमर एहिमे सोच तनी अलग अछि। हमसब दूर छी गाँवसँ, घरसँ दूर छी, लेकिन संस्कृति परिवारमे माँ बापसँ धियापुताके भेटै छै, फेर ओ आगे बढ़ै छै। जेना भारत देशके संस्कृति पिछला हजारों सालसँ चलि रहलै हन, वएह तरहसँ मिथिलाके संस्कृति भी एनाही हजारों साल तक चलैत रहतै। परिवारमे छोटा बच्चा, जेना हम कहलहुँ कि माता पिता सब कुछ भेटै छै, आ यहाँ पर गोवामे संस्था जे सब आदमीके एक मंच पर लए कऽ अयला, बहुत ही महत्वपूर्ण छै। इतने नहि, माधव राय जी भी अयला हन आइ। हमर सब यंग जेनरेशन, नया धिया पुता सब हुनका सुनि रहला हन एहि मंचसँ। ई बहुत बहुत बड़ा बात भेल आ इहो संस्थाके लोक सब बहुत महत्वपूर्ण रोल एहिमे हुनकर रहलै हन। तऽ ई चीजके जे शुरुआत भेल, 8 साल भेल संस्थाके, एनाही आगे बढ़ैत रहै, हमसब एनाही मिलैत रहू। कुछ भी होय, होली, दिवाली, तिला संक्रांति, कुछ भी होय, सब लोग एक साथ एक जगह पर जुटि कऽ अयथिन आ आपसमे सब हमसब सेलिब्रेट करबै कोई भी मौका होय। तऽ एनाही संबंध भी बनल रहतै आ संस्कृति भी आगे बढ़ैत रहतै। बहुत बहुत धन्यवाद।